जय मिथिला। अपने सब एखन देख रहल छी, हम उपस्थित छी दरभंगा श्यामा माई मंदिर में। जागू मैथिल के संग हम शिवम कुमार चौधरी विभिन्न वीडियो विभिन्न जगह से अपने सबके विभिन्न तीर्थ स्थान से देखा रहल छी। एखन हम पहुंचल छी दरभंगा श्यामा माई मंदिर, जे एकटा अरविंद सिंह मिथिलांचल के बहुत महान सिंगर छथि। हुनकर आवाज में अहाँ सब गीत सुनने हेबै, हे श्यामा गजब शहर दरभंगा जाहिमे अहाँ विराजीना। एखन हम वएह श्यामा माई मंदिर में उपस्थित छी और देख रहल छी अहाँ जे पाछू के जे दृश्य छै, जे नजारा छै, से कतेक सुन्दर लागै छै। हालाँकि जे छै से कोरोनाके ई तेसर लहरक समय छै, किछु हद तक कोरोनाके पछाड़ चलि रहल छै पूरा देशमे, तकरा बावजूद एहिठमा दर्शनार्थीके जे छै से भीड़ सदैव हरदम लागल रहै छै, बारहो मास छत्तीसो दिन लागल रहै छै। एखन हमसब वएह दृश्य अहाँ सबके देखाबऽके लेल एहिठमा छी। मन्दिरके जे दृश्य छै से पाछू हमर सहभागी कैमरामैन जे छथि से अहाँ सबके मन्दिरके दृश्य देखा रहल छथि। अहाँ सब एखन देख रहल छियै जे जे नजारा बनि रहल छै मन्दिरके, से चूँकि हम एखन लगभग 150 मीटरके दूरी पर मे खड़ा छी और ओहिठमासँ अहाँके जे दृश्य बनि रहल छै से एतेक सुन्दर छै जे अहाँ सब एखन देख रहल छियै। हालाँकि बता दी जे पूरा भारतवर्षमे ई एकटा प्रथम एहन मन्दिर छै जे चिता पर मे माँ काली विराजमान छथिन। चिता पर शमशान घाट मे ई मन्दिर छै और एहिठमा सब मांगलिक काज होइ छै। जी एक बेर और अहाँ सबके ई चीज बता दी जे माँ श्यामा माई मंदिर जे छै से चिता पर मे स्थित छै और तकरा बाद जतेक भी शुभ काज होइ छै, मांगलिक काज होइ छै, चाहे ओ शादी विवाह होइ अथवा जनउ संस्कार होइ, सब चीज एहिठमा होइ छै, नियमतः होइ छै और एहि चीजके बहुत मांगलिक मानल जाइ छै। बहुत मंगल कामनाके संग आदमी एहिठमा आबै छथि और एहिठमा सब किछु करै छथि। हालाँकि एकटा चीज आओर बता दी जे माँ श्यामा बहुत सहजोर छथि। अगर अहाँके कोनो भी प्रकारक दिक्कत अछि आओर मनसँ अगर माँ श्यामासँ अहाँ सब किछु भी मङ्गबै तऽ ओ मुराद जरूर पूरा होइ छै। ई माँ श्यामा दरभंगाके जे छै से माँ श्यामा माइ मन्दिर पर उपस्थित छी। किछु गोटे एहिठमा नहि आयल छथि, हुनका सबके बता दी एहिठमा अयबाक रास्ता जे दरभंगा कैदराबाद बस स्टैंडसँ किछुए दूरीमे छै। ललित नारायण मिथिला विश्वविद्यालय जे छै तकर परिसरमे जे छै से माँ श्यामा माइ विराजमान छथि। महाराजके किला सब एहिठमा देखऽके लेल सेहो अहाँ सबके भेटत। विभिन्न जे छै से दार्शनिक स्थल सब छै। हालाँकि सरकारके एहि सब पर कोनो प्रकारके ध्यान नहि छै, चूँकि मिथिलामे जे छै से एहन एहन बहुत जगह छै, बहुत दर्शनार्थ जे छै से दर्शनीय स्थल सब छै, लेकिन ओहिपर सरकारके कोनो ठोस नजरि नहि रहलैए, ताहि कारणसँ मिथिला एतेक पिछड़ि रहल छै। आओर अहाँ सब गोटेसँ निवेदन अछि जे मानि लिअ एहिपर मे आवाज उठाउ, चूँकि मिथिलामे जतेक भी मिथिलाञ्चलमे जतेक भी धरोहरवला चीज सब छै तकरा लगातार हमसब अहाँ सबके बीच उजागर करै छी। एहिके संग अहाँ सब देखैत रहू जागू मैथिल और हम शिवम कुमार चौधरी एनाही अहाँ सबके विभिन्न दार्शनीय स्थल सब पर सँ वीडियो के माध्यम से अहाँ सबके ओहिठुमका दर्शन करायब। ताबत तक के लेल हमरा सबके आज्ञा दी। जय मिथिला। जागू मैथिल के संग हम शिवम कुमार चौधरी, हमर सहभागी बम बम के संग।